के प्यार आशीर्वाद बहुत अच्छा मिल रहल छै। आब हमर धीरे धीरे सब्सक्राइबरो बढ़ि रहल छै आओर व्यूजो बढ़ि रहल छै। एनाहिए प्यार सपोर्ट दैत रहियौ आओर हमर ब्लॉगके देखू पूरा। जते वॉच करबै ओते ज्यादा ग्रोथ करतै हमर चैनल। तऽ अहाँ सब सपोर्ट करबै तऽ बहुत जल्द कुछ कुछ विशेष जगह पर घुमायब। बाँकी व्यूज औतै तबे ने मजा आबै है, व्यूजे नहि अबै है तऽ मजा एकदम डिमोटिव भऽ जाइ छै। आइए जेना वीडियो अपलोड केलियै, मतलब उम्मीद छलै कि अच्छा खासा व्यूज एतै, लेकिन जखन अपलोड केलियै अखन देख रहल छियै तऽ 10 से 15 पर जाकऽ लटकल है। आओर झुलना पुलके लमसम एगो पूरा लॉन्ग 18 मिनटके ब्लॉगिंग केने छियै। ताहिके बाद ओहिमे से कटने छियै एगो पार्ट, सेम टू सेम ओकर कॉपी है, तऽ ओकर शॉर्ट केने छियै तऽ लमसम 12 मिनटके। ओहिके जस्ट अगला डे एकटा आओर ब्लॉग केने छियै, जब ओम्हरसँ नेपालसँ रिटर्न भेल छियै तऽ लगभग पूरा रिकॉर्डिंग केने रहियै तऽ हमरा लगैए 25-26 मिनटके टोटल वीडियो रहै एतऽसँ घर तकके। तऽ ओकरा पार्ट पार्ट बना बना कऽ झुलना पुलके स्पेशल आइ ब्लॉगिंग 19 रिटर्निंग वाला अपलोड केने छियै, लेकिन 10 से 15 व्यूजसँ ज्यादा नहि गेलै। तऽ अहाँ सब ओहिपर सपोर्ट करियौ। आओर बाँकी ओहिसँ अगाड़ी जयनगर से एम्हर एलियै अपना घर तकके ओकर अगला पार्ट भऽ सकैए आइ अपलोड करी, कैला पर डे डालैत रहै छै तऽ आइए अपलोड करबे करबै, तऽ ओहोपर प्यार देबै आओर अहाँ सब देखबै आओर शेयर करबै तऽ ग्रो हेतै। बाँकी हम निगेटिव चीजके इग्नोर मारै छियै, लेकिन है कि आदमी सब देख नहि रहल है, ज्यादातर आदमी निगेटिव चीज खोजि रहल है एंटरटेनमेंटके लेल। लेकिन तैयो हम ओहि चीजके नहि यूज करै छियै, लेकिन तैयो हल्का फल्का नाम मात्र लए म्यूजिक आओर यूज कऽ दै छियै जे कनि मनोरञ्जन ओहिमे बनल रहै। आओर बाँकी तऽ ब्लॉग देखेबै तऽ सबकिछु पते चलि जाइ हैत कि की भऽ रहल है आओर की सब। हम लमसम सबटा हम रियल देखबै छियै आ रियल देखबऽके कोशिश करै छियै, कोनो फेक या अपना तरफसँ किछु बना उना कऽ किछु नहि, जे रियलिटी हमरा सामनेमे भेल सबकिछु हम देखबऽके पूरा कोशिश करै छियै। तब आओर की बताउ, बाँकी मीम्स सब तऽ डालिते रहै छै कि आओर जे कनि एट्रैक्टिव लगै, कनि आदमी रुकै, कनि देखै, किछु कॉमेडी टाइपके लगै, ओ पूरा हम कोशिश करै छी। ओना धीरे धीरे टाइम लगतै, कैला ओतेक एक्सपीरियंस हमरा नहि, कोनो महान यूट्यूबर या ब्लॉगर तऽ छी नहि। धीरे धीरे अपन मेहनत कऽ रहल छी। आब देखियौ अहाँ सबके प्यार आशीर्वाद रहलै तऽ चैनल हमर ग्रो कऽ जेतै। तब मिलै छी अगला दिन, कोनो दिन फेर लाइव आयब। तब तक के लेल बाय बाय।